नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। प्रमुख न्यायाधिवक्ता दीपेंद्र झा अपन पद से राजीनामा देने मुख्य प्रशंसा। मध्य प्रदेश के प्रमुख न्यायाधिवक्ता दीपेंद्र झा अपन पद से राजीनामा देने छथि। ओ मुख्यमंत्री लालबाबू राउत के आइ शनि दिन राजीनामा पत्र बुझौलथि। मध्य प्रदेश गठन भेल समय से झा प्रमुख न्यायाधिवक्ता में नियुक्त भेल संगे ओ शनि दिन जनता समाजवादी पार्टी में प्रवेश सेहो केने छनि। जसपा के अध्यक्ष उपेंद्र यादव झा के जलेसर में होबय लागल कार्यक्रम के बीच पार्टी प्रवेश कराबय लागल जानकारी स्रोत द्वारा आयल अछि। संगे झा महोत्तरी के क्षेत्र नंबर 3 से प्रतिनिधि सभा निर्वाचन लड़बाक तैयारी केने छथि। त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल के वीआईपी कक्षा से भाई के ठगी आरोप में फरार रहल अभियुक्त के प्रहरी नक्साल स्थित मेरियट होटल से नियंत्रण में लेने अछि। यूएई से फ्लाई दुबई के विमान से शुक्र दिन भिनसर विमान स्थल में अवतरण केने सुनसरी के 30 वर्षक रिजवान आलम के काठमांडू उपत्यका अपराध अनुसंधान कार्यालय टोली शुक्र दिन राति 10 बजे मेरियट होटल से नियंत्रण में लेने अछि। प्रहरी के अनुसार रिजवान ऊपर फ्लाइट पढ़ा देव कहैत 1 करोड़ रुपया ठगी केने आरोप रहल अछि। आलम ठगी के कसूर में प्रहरी के फरार सूची एवं अध्यागमन के काला सूची में रहल व्यक्ति सेहो छनि। आलम के राहदानी कालो सूची में भेटल बाद अध्यागमन प्रहरी के खबर केने छल। सुरक्षाकर्मी नियंत्रण में लेबऽ से पहिने ही वीआईपी कक्ष के गेट से भागल ओ संपर्क विहीन भेल छलथि। इनका वीआईपी पास प्रयोग कर राहदानी चेक समेत नहीं देने विमानस्थल से बाहर अध्यागमन कार्यालय सब भागल जानकारी देल गेल छल। तहिना ओ विमानस्थल से होटल धरि मुस्लिम आयोग के अध्यक्ष शमीम मियां अंसारी के गाड़ी में चढ़ कर गेल प्रहरी जानकारी देने छनि। दुबई से आयल आलम के लेबऽ मुस्लिम आयोग के अध्यक्ष शमीम मियां अंसारी वीआईपी कक्ष गेल छलथि। यूएई संसद के उपाध्यक्ष मोहम्मद अहमद अल आयामी के लेबऽ गेल समय अंसारी आलम के अपने गाड़ी में राखि कऽ होटल धरि पहुँचौने छथि। दाऊद हुसैन नामक व्यक्ति के जाहेरी से हिनका सहित 11 गोटे ऊपर मुद्दा में रहल संगे हिनका बीतल राति नियंत्रण में लेल गेल अछि। भादो 27 गते 2078 में जिला अदालत काठमांडू से पकड़ाव पुर्जी जारी भेल अछि। आलम के हुसैन के बेटा के दुबई में फ्लाइट के कोर्स करा देव कहैत उक्त रकम ठगी केने आरोप सेहो रहल अछि। मुदा कोर्स नहि पूरा भेलाक बाद अपने आलम से ठकल कहैत प्रहरी में हुसैन जाहेरी देने छलनि। आलम के प्रहरी वृत्त गौशाला में राखल गेल अछि। नेपाल में कोविड-19 के संक्रमण से थप 2 गोटे के मृत्यु भेल अछि। नेपाल में अखन धरि महामारी में 12,007 गोटे के कोरोना संक्रमण से मृत्यु भेल अछि। शुक्र दिन सेहो 3 गोटे के कोरोना संक्रमण के कारण मृत्यु भेल छल। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार पछिला 24 घंटा में थप 200 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। 3,537 गोटे के परीक्षण कयल गेल में 52 गोटे तहिना 92 गोटे तहिना एंटीजन परीक्षण कयल गेल में 108 गोटे में कोरोना के संक्रमण देखल गेल छल। एहि अवधि में थप 339 गोटे संक्रमित नीक सेहो भेल छनि। एहि संगे देश भरि सक्रिय संक्रमित के संख्या 2,642 पहुँचल अछि। तहिना 2,97,115 गोटे कोरोना विरुद्ध के खोप सेहो लेने छथि। सिरहा में करेंट लागि कऽ एक गोटे युवक के मृत्यु भेल अछि। जिला के नरहा गाउँपालिका 5 में करेंट लागि कऽ एक गोटे युवक के मृत्यु भेल अछि। घरे में रहल पानी तान मोटर के तार विद्युतीय बोर्ड में जोड़ल गेल क्रम में करेंट लागि कऽ स्थानीय 22 वर्षक सुनील यादव के मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय सिरहा जानकारी देलक अछि। करेंट लागि कऽ सख्त घायल भेल यादव के तत्काल सिरहा के धनगढ़ी नगरपालिका 9 स्थित रहल आर के मेडिसिटी अस्पताल में ल जाओल गेल, मुदा चिकित्सक हिनका वएह समय मृत घोषणा केने वडा अध्यक्ष हुकुमदेव यादव जानकारी देने छनि। संगे लाश के पोस्टमार्टम के लेल लहान अस्पताल में राखल गेल प्रहरी जानकारी देलक अछि। राष्ट्रीय सभा से सेहो हुबहु पारित भेल नागरिकता विधेयक प्रमाणीकरण के लेल काल्हि खन राष्ट्रपति पठाबत तैयारी रहल अछि। काल्हि बैसय लागल प्रतिनिधि सभा बैसार में राष्ट्रीय सभा से नागरिकता विधेयक पारित भेल संदेश सुनाओल गेल। आही के बाद सभामुख अग्नि प्रसाद सापकोटा प्रमाणित क क विधेयक प्रमाणीकरण के लेल राष्ट्रपति ओतऽ पठाबऽ तैयारी रहल स्रोत जानकारी देलक अछि। राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी पुनः विचार के लेल 15 बुंदे संदेश सहित फिर्ता केने नागरिकता विधेयक शुक्र दिन राष्ट्रिय सभा सँ हुबहु पारित भेल अछि। एहिसँ पहिने साउन 29 गते राष्ट्रपति भण्डारी संदेश सहित नागरिकता विधेयक फिर्ता केने छलथि। मुदा राष्ट्रपति के संदेश के व्यवस्था करैत भादो 2 गते सत्तारूढ़ दल सबके बहुमत सँ प्रतिनिधि सभा विधेयक पास करैत राष्ट्रिय सभा में पठाओल गेल छल। राष्ट्रिय सभा विधान समिति में पठायल गेलो पर संशोधन नहि भेल अछि। राष्ट्रपति संदेश सहित फिर्ता कयल गेल विधेयक हुबहु पारित भेलाक बाद एहिके राष्ट्रपति के अपमान समेत कयल गेल टिप्पणी भेल अछि। आब राष्ट्रपति 15 दिन भीतरे विधेयक प्रमाणित करब पड़बाक संवैधानिक व्यवस्था रहल अछि। सशस्त्र प्रहरी नकली नोट बनाबऽ कागजात सहित सर्लाही से एक गोटे के नियंत्रण में लेने अछि। शुक्रदिन नेपाल भारत सीमावर्ती क्षेत्र बहादुरपुर से नकली नोट बनाबऽ नमूना कागज बरामद कयल गेल सशस्त्र प्रहरी मध्य प्रदेश के डीआईजी गणेश ठड़ा मगर जानकारी देने छनि। गोडैता नगरपालिका 3 सिमरा भगवतीपुर बाजार में खटल सशस्त्र प्रहरी के टोली बड़का परिणाम में नकली नोट तैयार करबला कागज के बंडल बरामद कयल गेल जानकारी देने छल। नियंत्रण में रहल नोवाकोट के ककनी गांवपालिका के 32 वर्षक हीरामान लामा रहल प्रहरी जानकारी देने छनि। नगद 40,000 रुपया आ 100 दर के नकली नोट बनाब 69 बंडल कागज बरामद कयल गेल संगे लामा के नियंत्रण में लेल गेल अछि। तहिना लामा के संग में से 17,000 नगद, माछापुछे बैंक के 30,60,000 के एक थान चेक, ग्लोबल आईएमई बैंक के चेक, पासपोर्ट, बिल बुक आ मोबाइल एक एक थान, 2 थान एटीएम कार्ड आ नागरिकता बरामद कयल गेल अछि। संगे एहि संबंध में थप अनुसंधान सेहो भऽ रहल अछि। कक्षा 12 के ग्रेड वृद्धि परीक्षा असोज 30 आ 31 गते होबऽ लागल अछि। काल्हि खन नतीजा सार्वजनिक भेल क्रम में राष्ट्रीय परीक्षा बोर्ड असोज 30 आ 31 गते ग्रेड वृद्धि परीक्षा होबऽ लागल जानकारी देने छल। दूटा विषय में नॉन ग्रेडिंग अर्थात एनजी आयल विद्यार्थी सब ग्रेड वृद्धि परीक्षा देब सकै छनि। एहि अनुसार नॉन ग्रेडिंग में पड़ल 1,88,410 गोटे विद्यार्थी मध्य 1,30,878 गोटे ग्रेड वृद्धि परीक्षा में सहभागी होब सेहो लागल छनि। ग्रेड वृद्धि परीक्षा में दुनू विषय में कमती में 1.6 जीपीए आनल गेल में मात्र उच्च शिक्षा पढ़ सक बोर्ड जानकारी देलक अछि। काल्हिखन प्रकाशित नतीजा अनुसार आधा से बेसी विद्यार्थी नॉन ग्रेड में पड़ल अछि। लेटर ग्रेडिंग निर्देशनालय के अनुसार प्रयोगात्मक परीक्षा में न्यूनतम 40 अंक आ सैद्धांतिक दिस कोनो विषय में न्यूनतम 35 अंक आनऽ पड़ैत अछि। तोकल गेल अंक से कम अंक आनल गेल तऽ प्रमाण पत्र में एनजी अर्थात नॉन ग्रेडिंग उल्लेख होइत अछि। प्रतिबंधित लागू औषध सहित सिरहा से एक गोटे युवक के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में रहल सिरहा के विष्णुपुर गांवपालिका 3 रजखौर टोल रहनिहार 22 वर्षक राजपति यादव रहल इलाका प्रहरी कार्यालय मिर्चैया जानकारी देलक अछि। यादव के नरहा गांवपालिका 3 नया चौहरवा चौक स्थित लागू औषध नियंत्रण ब्यूरो आ इलाका प्रहरी कार्यालय से खटल संयुक्त प्रहरी टोली गोप्य सूचना के आधार में 105 प 5077 नंबर के मोटरसाइकिल सहित कोडीवेल नामक लागू औषध 88 बोतल बरामद केलक अछि। संगे एहि संबंध में थप अनुसंधान सेहो भऽ रहल इलाका प्रहरी कार्यालय मिर्चैया जानकारी देने अछि। प्रधानमंत्री शेर बहादुर देउवा निष्पक्ष आ भयरहित वातावरण में आगामी निर्वाचन कराबऽ सरकार आवश्यक सबटा व्यवस्था मिलाबि चुकल जानकारी देलक अछि। प्रजातांत्रिक चिकित्सक संघ शनि दिन काठमांडू में आयोजना केने सम्मान तथा शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में प्रधानमंत्री देउवा स्थानीय तह के निर्वाचन सफलता के साथ संपन्न कयल जाय तेहन आगामी निर्वाचन के सेहो निष्पक्ष आ भयरहित वातावरण में निर्वाचन कराबऽ कांग्रेस नेतृत्व के सरकार आवश्यक व्यवस्था मिलाबि चुकल जानकारी देने छलथि। कांग्रेस सभापति समेत रहल प्रधानमंत्री देउवा कांग्रेस के अत्यधिक मत से जीत दिवाबऽ जेहन तैयारी करऽ लेल आग्रह केलथि। संगे ओ सर्वसुलभ ढंग से स्वास्थ्य सेवा उपलब्ध कराबऽ सरकार प्रतिबद्ध रहल जिक्र केलथि। आवश्यक बजट छुटियायल गेल स्वास्थ्य क्षेत्र के भौतिक संरचना के निर्माण आ स्वास्थ्य जनशक्ति के विकास के लेल विभिन्न कार्य सब आयोजना कयल गेल हिनकर कहब छल। कोरोना लगायत के महामारी में अपन जान के प्रवाह नहीं करैत सेवा प्रदान केने सुरक्षाकर्मी के देश के विकास के लेल बड़का योगदान देने हिनकर कहब छल। ओ स्वास्थ्य सेवा महंग भेला से जनता समय में इलाज नहीं करा कऽ कष्टकर जीवन बिता रहल संगे स्वास्थ्य सेवा के सस्ता आ सुलभ बनाब जरूरी रहल तर्क सेहो केने छलथि। कार्यक्रम में कांग्रेस नेता शेखर कोइराला देश के विकास के लेल शिक्षा आ स्वास्थ्य क्षेत्र के पर्याप्त बजट छुटियाबऽ पड़त जिक्र केलथि। नेता कोइराला कोनो देश के समृद्ध बनाबऽ लेल स्वास्थ्य आ शिक्षा के बजट के पर्याप्त मात्रा में उपलब्ध करेनाइ आवश्यक रहल जिक्र केलथि। चोरीहरूलाई पनि तपाईहरुले उजागर गरेर हामीहरूलाई बताउन सक्नुपर्छ भन्ने मलाई लाग्छ। नेपालको अहिलेको बजेटमा शिक्षालाई 10.5% र स्वास्थ्यलाई 5.75% मात्रै बजेटमा राखेको छ। अनि हामी के कल्पना गर्दैछौँ भने अहिना कांग्रेस उपसभापति धनराज गुरुङ समृद्ध नेपाल के नेतृत्व के लेल आगामी निर्वाचन में पार्टी के पहिल बनाब धारणा रखलथि। ओ आगामी निर्वाचन में समानुपातिक दिस चिकित्सक सबके सेहो स्थान देब पर मांग के पार्टी सकारात्मक रूप में लेने जिक्र केने छलथि। कुनै डाक्टर हुनुहुन्छ यहाँ हाम्रो शेखर डाक्टर शेखर कोइराला डाक्टर साहबै हुनुहुन्छ, हाम्रै नेता हुनुहुन्छ। डाक्टर शशाङ्क कोइराला पनि डाक्टरै हुनुहुन्छ। उहाँहरूलाई नै हेरेर चित्त बुझाउने हो कि चित्त बुझेन भने चित्त यदि उहाँहरूकै अनुहार हेरेर चित्त बुझेन भने जति सभापति यहीँ हुनुहुन्छ, फेरि तपाईँहरू बिच हुनुहुन्छ, सल्लाह गरौँला, धेरै ठुलो कुरा पनि छैन। सल्लाह गरेर त्यसलाई अब दुईवटा डाक्टर मात्रै किन तिनवटा चारवटा पाँचवटा डाक्टरहरू थपिन पनि सकिने भयो। त्यस कारणले गर्दाखेरि नेपाल चिकित्सक संघ के पदाधिकारी सब नेपाल के हरेक आंदोलन में नेपाल के चिकित्सक खेलने भूमिका महत्वपूर्ण रहल उल्लेख करैत चिकित्सक के संसद आ पार्टी के विभिन्न तह में ठाउँ देव आग्रह केने छलथि। टुडे समाचार में आप खेलकूद संबंधी समाचार। पाकिस्तान एशिया कप क्रिकेट के सुपर 4 में प्रवेश केलक अछि। यूएई में जारी प्रतियोगिता के समूह चरण के अंतिम खेल में हांगकांग के 155 रन के बड़का अंतर से हरबैत पाकिस्तान सुपर 4 में पहुंचल अछि। शारजाह क्रिकेट मैदान में पाकिस्तान देने 194 रन के लक्ष्य पछ्यबैत हांगकांग 10 ओवर 4 बॉल में 38 रन जोड़ैत ऑल आउट भेल छल। हांगकांग के लेल कप्तान निजाकत खान सर्वाधिक 8 रन बनेलथि। तेना हांगकांग के कोनो खिलाड़ी दोहरा रन बनाब नहीं सकल छलनि। पाकिस्तान के लेल सादब खान 4 विकेट लेलनि, तहिना मोहम्मद नवाज 3 विकेट लैत नासिम शाह 2 विकेट लेने छलथि। एहिसँ पहिने पहिल बैटिंग कयने पाकिस्तान 20 ओवर 2 विकेट के क्षति में 193 रन बनेने छल। पाकिस्तान के लेल मोहम्मद रिजवान आ फकर जमान अर्धशतकीय पारी खेलनि, तहिना 57 बॉल खेलने रिजवान 6 चौका आ 1 छक्का के सहयोग में 78 रन बनेने छलथि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत के बाराबंकी जिला में रोक कर राखल गेल बस के ट्रक टक्कर देला से 4 गोटे नेपाली के मृत्यु भेल अछि। संगे दुर्घटना में 24 गोटे घायल सेहो भेल छनि। घायल भेल मध्य 6 गोटे के अवस्था चिंताजनक रहल। रुपैडियाहा से गोवा दिस जा रहल बस के उत्तर प्रदेश के बाराबंकी जिला स्थित रामनगर थाना क्षेत्र के महंगूपुर गांव नजीक के शनि दिन भिनसर ट्रक टक्कर देने छल। टाइम्स ऑफ इंडिया के अनुसार घायल सबके बाराबंकी जिला अस्पताल आ लखनऊ स्थित ट्रामा सेंटर इलाज में भ रहल अछि। गोवा जा रहल यूपी 93 BT 9944 नंबर के डबल सीट बस के टायर पंक्चर भेलाक बाद बाट कात में रोकि कऽ चालक टायर चेंज कर रहल छल। वएह समय पछाड़ी से ट्रक टक्कर देने अछि। बस में करीब 60 गोटे नेपाली मजदूर रहल टाइम्स ऑफ इंडिया जानकारी देलक अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।